तऽ एक बार फेरसँ स्वागत है अहाँ सबके हमर गॉड्स ब्लॉग दरभंगामे। आओर आइ हम जा रहल छी एच पी वर्ल्ड आओर लैपटॉप वर्ल्ड, जेकि सचिन भैयाके छै। सचिन भैयासँ मिलै लागी। तऽ चलू, अहूँ सबके देखबै छी सचिन भैयाके शॉप पर। अगर अहूँ सबके लैपटॉप अगर लेबाक है, तऽ अहाँ सब एतऽ कॉन्टैक्ट कऽ सकै छी। ई आजाद चौक पर छै। तऽ आब हमसब निकलि गेल छी आओर देख सकै छी कि हमरा लऽ कऽ जे जा रहल छै, तऽ ओ रंजीत भैया छै। जे सब रंजीत भैयाके ओना पिछला ब्लॉगमे रिकॉर्ड केने रहियै, तऽ जे सब नहि देखने छै, ओ सब देख सकै छी। सबसँ मेन बात, जे सब दरभंगासँ छी, ओ सब हमरा बतायब कि ई कतऽके लोकेशन छै आओर ई मन्दिर कतऽ छै। आओर एतऽ पर एकटा कॉलेज सेहो छै, तऽ ओ कोन सा कॉलेज छै, से हमरा कमेंटमे जरूर बतायब जे दरभंगासँ छी। तऽ देख सकै छियै, आब हमसब एतऽसँ सीधा पहुँच गेलहुँ एच पी वर्ल्ड। एच पी वर्ल्ड एलाके बाद देखै छियै कि सचिन भैया छथि कि नहि छथि, कियाकि हुनकर दूटा शॉप छै, तऽ पता नहि एहि शॉप पर छै कि ओ शॉप पर छै। ओ हम पूछनाइ भूलि गेल छलियै सचिन भैयासँ। एतऽ एलाके बाद पता चलल कि सचिन भैया एतऽ नहि छै, तऽ हुनकर एकटा लेनवोके सेहो चलै छै, जेकि डोनारवला रोडमे छै। तऽ हमसब चलि एलहुँ लेनवो वाले पर। तऽ एतऽ सचिन भैया हमरा मिल गेल। तऽ आब एतऽ पर सचिन भैयासँ हमसब मिल लेलहुँ। एतऽ देख सकै छी कि रंजीत भैया काज कऽ रहल छथिन, जाहि पर्पजसँ हमसब आयल छलियै, जाहि लए हमसब मिलै लए आयल छलियै रंजीत सचिन भैयासँ, हुनकासँ मिल लेलहुँ। आओर यहाँ पर ही रंजीत भैया हुनकर काज कऽ रहल छै आओर सचिन भैया बता रहल छथिन, हुनकर ईमेल वगैरह की छै, नहि छै, से सब बता रहल छै। हमहूँ एतऽ बैसल बैसल की करितहुँ? तऽ सोचलहुँ कि एकटा ब्लॉगे रिकॉर्ड कऽ लै छी। तऽ हमहूँ अपन ऐसे ही बैठल बैसल आब हम एतऽसँ निकलि गेलहुँ, चलि एलहुँ अपना ऑफिस। ऑफिस एलाके बाद हम तऽ ई भूले जाइ छियै कि हमरा ओतौ जाकऽ काज करऽ पड़तै, लेकिन नहि, कोनो बात, काज तऽ करबाके पड़तै। तऽ आब हम एतऽ आबि गेलहुँ। हमहूँ अपन टकटकिया जे मशीन छै ने, मतलब लैपटॉप, हुनका खोलि कऽ बैसि गेलहुँ। आब देखै छियै एहिमे हमरा की काज करबाक छै। तऽ आब हम चललहुँ काज करै लए। तब तकके लेल अहाँ सबके बाय बाय, मिलै छै नेक्स्ट ब्लॉग।